जय जनक नंदिनी। हम राजनाथ पंडित अपने लोगन के स्वागत कर रहल छी मैथिली अलंकार के यूट्यूब चैनल पर। और आइ हम देखे जा रहल छी बबुआ जी झा अज्ञात के विषय में। बबुआ जी झा अज्ञात, बबुआ जी झा अज्ञातक जन्म 26 मार्च 1904 ईस्वी के मधुबनी जिला के बाथ गाम में भेलनि। 26 मार्च 1904 महत्वपूर्ण छै जन्मतिथि, हिनकर ध्यान रखबाक अछि। 26 मार्च 1904 ईस्वीके कतऽ जन्म भेल छलनि? तऽ मधुबनी जिलाके बाथ गाममे। हिनकर पिताके नाम कंटीर झा छलनि, माताके नाम द्रौपदी छलनि, गुरुके नाम पंडित लक्ष्मीनाथ झा छलनि आओर हिनकर शिक्षक 1956 ईस्वीसँ निर्मली संस्कृत उच्च विद्यालयमे शिक्षणके कार्य कयने रहथिन, अर्थात शिक्षक रहथिन। महत्वपूर्ण कृति छनि हिनकर रुक्मिणी परिणय महाकाव्य आओर प्रतिज्ञा पाण्डव महाकाव्य। दूटा महत्वपूर्ण कृतिके ध्यान रखबाक अछि। एहि दुनू कृतिके नाम बहुत बढ़िआँसँ नीक जकाँ ध्यान रखबाक अछि। ओ दुनू कृतिके नाम की छै? तऽ रुक्मिणी परिणय महाकाव्य आओर प्रतिज्ञा पाण्डव महाकाव्य। रुक्मिणी परिणयके विषयमे देखल जाय, रुक्मिणी परिणय महाकाव्यके लेखक छथि बबुआ जी झा ज्ञात। विधा महाकाव्य। पूछल जायत जे रुक्मिणी परिणय कोन विधाके रचना अछि? ध्यान रखबाक अछि, महाकाव्य, आओर ई 13 सर्गमे विभाजित अछि। रुक्मिणी परिणय कथीमे विभाजित अछि? तऽ ध्यान रखबाक अछि, सर्गमे विभाजित छै। कतेक सर्गमे? तऽ 13 सर्गमे। विधा कोन छै? महाकाव्य। नायक के छथिन? तऽ श्री कृष्ण एकर नायक छथिन रुक्मिणी परिणयके। आओर नायिका के हेथिन? तऽ रुक्मिणी हेथिन। आओर रस कोन हेतै? तऽ श्रृंगार रस हेतै। ध्यान रखबाक अछि ई सब बात। प्रकाशन जे छै से एकर मैथिली अकादमी पटनासँ 1980 ईस्वीमे रुक्मिणी परिणयके प्रकाशन भेल, मैथिली अकादमी पटनासँ 1980 ईस्वीमे। रुक्मिणी परिणयके कथा वस्तु कतऽसँ लेल गेल अछि? तऽ ध्यान देबाक अछि, देखियौ जे रुक्मिणी परिणयके कथा वस्तु अछि श्रीमद्भागवत, विष्णु पुराण आ हरिवंशसँ लेल गेल अछि। तीन जगहसँ लेल गेल छै एकर कथा वस्तु रुक्मिणी परिणयके। कतऽ कतऽसँ? तऽ श्रीमद्भागवत, विष्णु पुराण आ हरिवंश। श्रीमद्भागवत, विष्णु पुराण आओर हरिवंशसँ जे छै से एकर कथा वस्तु रुक्मिणी परिणयके लेल गेल अछि। अगिला जे छै हिनकर महाकाव्य, ओ देखल जाय की छै? तऽ प्रतिज्ञा पाण्डव। प्रतिज्ञा पाण्डव महाकाव्य जे छै बबुआ जी झा अज्ञात लिखने छथिन। महाकाव्य छै, विधा ध्यान रखबाक अछि। प्रतिज्ञा पाण्डव कोन विधा छै? महाकाव्य छै। आओर ई कतेक सर्गमे विभाजित छै? तऽ 11 सर्गमे छै। ठीक छै, ध्यान रखबाक अछि, दुनूमे कन्फ्यूज नहि भऽ जाय। ध्यान रखबै जे पहिल जे छै अहाँके रुक्मिणी परिणय, ओ 13 सर्गमे छै। रुक्मिणी परिणय कतेक सर्गमे छै? 13मे छै। आओर प्रतिज्ञा पाण्डव कतेकमे छै? तऽ 11 सर्गमे विभाजित अछि। 11 सर्गमे कथी विभाजित अछि? प्रतिज्ञा पाण्डव। एकर आधार जे छै, एकर कतऽसँ लेल गेल छै? तऽ महाभारतके सभा पर्वसँ। ई कतऽसँ लेल गेल अछि प्रतिज्ञा पाण्डव? एकर जे कथा वस्तु छै, महाभारतके सभा पर्वसँ लेल गेल छै। आओर एहिमे रस जे छै से वीर रस छै। एहिमे कोन रस छै? ध्यान रखबाक अछि, वीर रस छै। रचनाकाल 20वीं शताब्दीके नवम दशक मानल जाइत अछि। आओर एकर प्रकाशन जे छै, ई रचनाकाल भऽ गेल 20म शताब्दीके नवम दशक आओर प्रकाशन भऽ गेल 1995 ईस्वी। अन्यान्य मुक्तक, ई पत्र पत्रिका एवं आकाशवाणीक आग्रह पर बहुतो मुक्तक रचना कयलनि, जकर संकलन तरंगिणी नामसँ कयने छलाह, मुदा ओ प्रकाशित नहि भऽ सकल। हिनक कविता सभ शीर्षक एहि तरहेँ अछि। ई देखियौ कोन कोन कविता सभ लिखै छलखिन, कविताके शीर्षक की छै। ओ पोथी प्रकाशित नहि भेल छलै। नाम राखैके कोशिश कयने रहथिन कि तरंगिणी नामसँ जे छै से प्रकाशित हेतै, लेकिन मुद्रित नहि भऽ सकल, प्रकाशित नहि भऽ सकल। ठीक छै। हिनक कविता सब शीर्षक निम्नलिखित अछि: वाणी वन्दना, लक्ष्मी स्तवन, वसंत, गर्मीक दिन बड़ दुस्तर आयल, गगन अरजि घन आयल कारी, शरदक छवि बड़ नीक लगैए, मुखर मधुर हेमन्त तुलायल, अहाँ हे दीपक छलहुँ महान, विपथगामी, चिन्ता, रे सोना रे चानी, नीति केवल बातमे अछि, बाधक रखवारि, युवा शक्ति, देशक सेवा की तोँ करबह, मिथिला सन इतिहास ककर। ई सब हिनकर कविताके जे छै से शीर्षक अछि, से ध्यान रखबाक अछि। महत्वपूर्ण अछि हिनकर दुनू महाकाव्य रुक्मिणी परिणय आओर प्रतिज्ञा पाण्डव। रुक्मिणी परिणय महाकाव्य आओर प्रतिज्ञा पाण्डव महाकाव्य सब गोटाके ध्यान रखबाक अछि। एहि तरहे हिनका बारेमे संक्षिप्त जानकारी भेटल। बबुआ जी झा अज्ञात, बबुआ जी झा अज्ञातके विषयमे संक्षिप्त जानकारी। डिटेल्स एक पढ़बाक लेल रुक्मिणी परिणय आओर प्रतिज्ञा पाण्डवके पढ़य पड़त। आजुक ई वीडियो अपने लोकनिके केहन लागल? जँ नीक लागल तऽ लाइक, सब्सक्राइब, शेयर करू ताकि हमर मनोबल बढ़े आओर एहि तरहके वीडियो आओर उपलब्ध होइत रहै। धन्यवाद।